चलू की कते घुरा देलू अहाँके से कहू। हो जीजा। हाँ। सुना ना। की? ई जंगल झाड़ में हम नहीं घूमबो, चौक दिशा चला ना घुमा दिया। भक भक ले ली ने त या कहै छो। जा तुम दीदी के कह दो। तोहर हमरा। दीदी की कहना रे बुझली? कथी? केलाबाड़ी, बांसबाड़ी, पोखरि, झाँखरि, इनार सगठे घुरा देल। ई भेलो केलाबाड़ी आ पछाड़ी में बांसबाड़ी क केहन केहन तोरा सीन देखा देलियो। ई त हम अपनो गांव में देखैत रहै छी। चौक दिस चला ना घुमा दिहा। चौक दिस कोनो नेता छी तू पान खेबही? हम नहीं घूमबो ई समय। चौक दिस जे जेबही हाँ। छोड़ा सब देखते जे कते रामलाल के ई के छी। साइर। साइर? हाँ। छौड़ा सबके तते हमला होइ छै ने चौकार में, अहाँके जे कनखिए मारैत मारैत तबाह कए जीजा देत। हो सुना ना। हाँ। ओहि चौक पर ना अंडा बिकाइत रहे, किन दिहा। अंडा? हाँ। अंडा मुर्गी के अंडा देखै छी? हाँ, मुर्गी के। है, गर्मी फूकतो बक लेली, एक तऽ गर्मी समय छबे केले और देह से घामे पसीने टा चुबतू, एना करना। कुछो नहीं, जंगल में तू हमरा घूमे ला लेके आयल छला। दीदी तोरा कल घुमाबे हो, दीदी कल के चौक दिस घुमाबेला, दीदी बाजार तो। घुमाबेला। चल तोरा कुल्फी खियाबै छी। कुल्फी? हाँ, कुल्फी खेबी तऽ देह ठंडा रहतौ। अब कुल्फी नहीं खिएबा तो उखाड़ लेबो जुल्फी। हाँ चल ना। चल। हाँ। अच्छा जीजा। हाँ। ई कथी के गाछ हो? ई सिमर के गाछ। सिमर? हाँ। सिमर। सिमर के जरना जरत नहीं, बिन खाना सी पहना चलत नहीं। हाँ। से चाहिए। ओ जीजा। हाँ। एगो और है। कथी? सिमर पके धीमर। सिमर पके धीमर तू छी। आ बरहर पके फरहर। हाँ, बरहर के हाँ। फरहर तू छी। चल। चल। अब जे छै से आब भए गेलो घुरायल, आब फेर नहि कहिए जे हमरा घुरबै लेल लए चलो। आ ओ इनार नहि घुमा देलो? इनार? हाँ, हाँ। आ इनार ओ की छलै तरमे? ओ तऽ खत्ता है। सुखला इनार छियै। तोरा जोर आबी के ना चाहे हो, दीदी के बेकार कह देलो, तोरा जोर हम जाइ छी घूमे ला। हाँ तऽ ककरा जरे जेबी? तोर भाई जरे, तोर भाई बड़ा बढ़िया हो। स्मार्ट छै ना? हाँ, वेरी गुड मैन। लेकिन तहूँ बड़ी स्मार्ट छी साली। जीजा। अगर हमरा नहीं रहतियो घरवाली, हाँ। तो तोरा बनेतियो हम घरवाली। दूर जा। साली। हम दीदी के कोई देबो। पूरे घरवाली। हम दीदी के कोई देबो। दीदी के नहीं कहिए, नहीं तो फेर बुझ ले। जीजा हो। हाँ। कनी ढील ताक देबो। है, है, ठीना ढील ताकबा। हो घुरघुराई हो। बाप रे, जीजा। लेकिन तू जे जनमली ई जोड़िया में जनमल हेबी तू। कैला? कते सुंदर लगे छी देखे में। ओए ठीना से एना के चेहरा त जेना लगे छै, बाप रे बाप। नीमन लागे छै जीजा? हाँ, मनीषा करला रहा। मनीषा करला के है? बाय गॉड, तू तते सुंदर लगे छी देखे में। काश अगर तोहर दीदी हमरा नहीं रहती ना त बीवी तोरा बने दियो हम। लेकिन हमर दीदी के घर वाला छ न तू जीजा छ, जीजा चला। ओ जीजा कुल्फी न खिया देबो? हाँ, कुल्फी खिबे ल त ले जाइ छु। ढौआ? ढौआ का के पूछे छै, चल ना। चल। अब नहीं ने जंगल धार घुरबी? हम नहीं घूमबै आब। ओ जीजा मुर्गी। मुर्गी नहीं देखने कहियो? पकड़ ला ना। हाँ। चल या आब जे छै। हाँ। फेर कह दै छु, आब जे छै जंगल धार नहीं है। भाई। पोटा निकली है जीजा कनी। देखे में सुंदर, आ गमछा लगा पोछे छी नाक देखबै लए छुछुंदर। कनी कनी हुल हुल पोटा चलि आबी जीजा हो। हो जीजा। भाई गॉड, ये केटा अथी छी ने साली। हाँ। जीजा हो। हाँ। हाँ, घूरा। हाँ, घूरा। कहियो ने देखने छी घूरा? ना। अखनी तोरा घूरा कए देबो ना, तऽ जते देह में मच्छर माछी लगल छै सब तोरा हटि जेतौ। चल। हमरा सबके शहर में नहीं रही ताहि दुआरे। शहर में नहीं? जरना। हाँ, जरना चाहिए पेट पूजा करे वाला। चल। बान्ह ला जीजा कनी घरे ला। कतऽ कहाँ से लफुआ छोड़ी हमरा संग में चलि आबै छै, जोहो 2 पैसा मर्यादा छै सेहो ई घटा के छोड़ि देत। ए भकलेलबी ए। अनिया। दोसर वाला के मुर्गी के बियाह है कल दैया ना। मुर्गी ले ला ना, एकटा पकड़ ला ना, अंडा पारती घरे। चल। नहीं जेबो हम, जा। भैया ना हरा देबी। हम नहीं जेबो, हमरा मुर्गा एगो पकड़ के आन दे तब जेबो। मुर्गा दोसर गोड़े के चाहिए। तो कुल्फी कहाँ किन देलो? चौक पर जेबी तब ना कुल्फी किन देबो। नहीं जेबो हम। अरे या ना हमार कपार पैंट शर्ट जेहन लगने जेना लगे हीरोइने रह। हो जीजा। हाँ। ओ तो के चलो कुल्फी खिएबी, कुल्फियो नहीं खिएलो। अरे चौक पर जेबी तब ना। कल अंडा खिएबी त अंडा के गर्मी हो त अंडो नहीं खैली। अंडा नहीं खो, अंडा नहीं खो। कुल्फी कुल्फी। हाँ तो चल ना कुल्फी खिएबो। कुल्फी खिएबो तो ठंडा ठंडा रहबी, आ अंडा खेबी तो गरम गरम भए जेबी, तो फिर लरमी आवे में टाइम लगतो। हाँ ठीक है चल, तोरा जे मन हो से तू खिया दे हमरा। आ तोरा एबेर दाबी जब मेला आवे छे। हाँ मेला दे तै में पानी पूरी खिया देबो। पानी पूरी नहीं खेबो, भुजा खेबो। भुजा चाउर के तो भाजा मुरही दे कहै छी। हाँ झाल मुरही। हाँ ले बढ़िया। ये एहन शौक सब रखबी तब तो तोरा जीजा पालतो, नहीं तो फिर पठा दे दो। हाँ जीजा से कोनो बेजा जीजा छो। गोड़ दुखा कन्हा पर बैठा लेना। कन्हा पर नहीं देते मोट के छी तोड़िए देबी हमरा। ले जब हम जा। या ना ले चल। कन्हा पर बैठा लेना तो मैं बोकचो में बोकला ना। केना का? हेना के, हेना का के। चल। बाप रे तू तो तते भारी छी, कोन हे तोड़ने जाइ छी? नहीं छे भारी जीजा हो। हाँ तब कहै छी अंडा खेबे। हाँ। ले उतर भेजवा। चौक चल। कितने दूर आ? चौक हैया जे चलना। अते कुल्फी कुल्फी करबा। तोरा जे छे वृदावी दुर्गा पूजा में तोरा हम राम हिलोला पर चढ़ेबो। तोरा जे छे से हम मोटर पर चढ़ेबो, मौत के कुआं देखेबो, बुझलिए साली। हेलो तो कोना भाई गेली गे गे चोटी वाली गे। अगो अगो एकर दीदी मार देते हमरा गो। अगो बा अगे कुलाफी बाली जाली गे। अगे कोने भाई गेली गे। तब कहे जे जर जवान छौड़ी का संग में नहीं लेना चाहिए गो, अगर कोनो विश्वास न गो बा। अगे अगे तोहर दीदी हमरा बीबी बना लेते गे। अगे साली गे। अगे एकरा कोनो कॉन्टैक्ट चलो नहीं चलो गो, हमरा तो स्टैचू बना के चल गेलै गो। अगे हमरा तू कना बचा कना देबोगे, हमरा तू कना बचा कना देबोगे। अगे साली गे। अगो हम कहने गेलियै ओकरा मनमे 76 75 घुरै छै गो, एहन पार्क आरू घुरा देलियै तैयो कतऽ कहाँ भागि गेली गे। अगे साली गो जींस पैंट देखने हेतै कोनो छौड़ा। गो केने गेलियै कतऽ कंटाक्ट चले गो, केने गेलियै गो। पछाड़ी पछाड़ी आबै छलै, पछाड़िए से गायब, आँखि बंद दीवा गोल एकरे कहै छै गो बाप। अगो अगो साली गो कते मीठ मीठ बात करे चलो आ गो।